आबैयो ले आगे दू तीन दिन और रहिते तऽ कथी भऽ जाइत कैले तोरा छौंक लागि गेलो चल घर चल घर चल घर करे लगै छै। आ गया नाना ठीक भऽ गेल तऽ आब तू रहि के कथी करबी हे? नाना ठीक भऽ गेलै, दू तीन दिन ओहिठिना रहिती, नानाके सेवा करती। की कहतै, ठीक भेलियै आ कि निकलि गेलै हमर बेटी? आँय, ओते दिन के बाद गेल छलियै हम नैहरा, कनि दिन रहितियै तोरा कथी भऽ जैतियौ? हमर घरो वाला नहि कहलक आबै के लागी, तैसे बेसी तोरा छौंक लागि गेलो। कथी राखलो घर में? आँय, दू तीन दिन रहि जैती तऽ और कथी होतियौ? आ गया तू ही सेवा करबी तऽ होतै। मामी सब कहता मरि गेली से नहीं कर सकते, मामियो सब तऽ है नहीं, मामियो कह देती सेवा नहीं नाना के। ई, बोली जे बोलैया दाइ से ना। तऽ तू नहीं अयती तैयो होती नहीं, हम अभी छल तऽ तू अपने ले जबरदस्ती। ए तो जर जुआन बेटी के हम अकेले पठा दू नहीं? तऽ कोनो हम देखले नहीं छी अपन घर से। चुप बकलेल बता, कहीं का नहीं तन छौंक लागल छल जेना कथी घर में धैल है सब खा लेतै। गे मतारी, ओया हमरा नहीं निमन लगे छल, ओहि लागी चलि एलियै। हाँ हाँ, निमन केना लगतौ? एहिना केसौर राखल होतै खाली निमन लगतौ। खैह की सोचते हमर बाप जे बेटी चलि गेल। हाँ तऽ तू अपन चल आ फेन अपन चलि हमरा पुंगा। हाँ हाँ, चटे जेबै चटे जेबै, बड़का गिरथैन है। चल चुपचाप पागल, आइ दिन से तोरा हम लऽ नहीं जेबो, देखियौ हम तू केना लऽ जाइ छियौ। अखन तऽ माय सुतल है, आइ तऽ अवश्य आयल होते, जाइ छी भेंट कर आब। कोई दिन से आमके चटनी खाइके मोन करैया। तो गेल है बुढ़बा, बुढ़बा से पूछि के एगो आम तोड़ि लेबा तब चटनी करबै। और मोन करे खाइके, अपना मोन से जे तोड़ि लियौ तऽ बुढ़बा हमरा खिसियेतै। आम गलि के गेल है, कतऽ गेल है, अभी तक भी कहाँ गेलै यौ से नहि जानि। भानसो करऽ पड़तै तऽ गर्मी कते कऽ देने है। भाभी। हाँ बौआ। पाखी सब नहि एलियै? नहि, कहाँ एलै पाखी। कहिया एतै? कहिया एतै से हमरा नहि होबऽ था, ओना केला खोजै छी से? खोजै छियै, ओना ओकरे तऽ काम हेतै दुआरे खोजै छियै। ए ओना आइ तब ने भेटत। लेकिन एकटा बात सुनू तऽ बौआ, अहाँ सहीमे पाखीसँ लव करै छियै? हँ, करै छी की। ये बौआ, ई बात सुनि कऽ तऽ हमरा विश्वास नहि होइया जे अहाँ ओकरासँ लव करै छी। अहाँ विश्वास करू चाहे नहि करू, हम लव करै छी तऽ करै छी। ये जाउ, अहूँ मूर्खे छी। हम मूर्ख कैला रहब? आ कपटी दिमाग के तऽ अहाँ छी। ये बौआ, हम कपटी दिमाग के नहि छी। अहीं के भलाई के लागी हम अहाँ जरे ओकरा बियाह नहि होय देली। अहाँके ओ बात मालूम नहि हब? ओहन ओहन छाड़ा जोड़ा तऽ कते ओ लव करै छलै, छोड़ि देलकै आ बदनाम कऽ देलकै। छाड़ा जरे? आ ओना भाभी कई गो छाड़ा जरे लव करै छलै? ये बौआ, एगो रहे घुरमुआ केस वाला आ एगो पातर छितर कते सुंदर आ एगो कनिका पिरसियाम रहे, से तकरा और के उ छोड़ि देलकै। तऽ अहाँ कोन गली में छी? ए तऽ ओकरा सबके छोड़ि देलकै नहि? ओकरा सबके छोड़ि देलकै सेहो ठीके बात है, ओना नहि छोड़तै तऽ हमरा जरे लव केना होइतै? ये बौआ, अहाँ भरम ने छी। अहाँ जोरे कोनो लव तब नहि करे उ, आ उ हमरा जोरे चैलेंज करने है कि अहाँ के पटा के रहत, अहाँ से बियाह कर के रहत, आ तै के फिराक में लागल हब उ, अहाँ के भूल भुलैया में रखने हब। ए तऽ से बात है। हाँ। अच्छा ठीके है भाभी, वो हमरा भूल भुलैया में रखने है कि कथी में रखने है वो तऽ हमरे मालूम है। होतै तऽ हम जाइ छी। हमरा लग देखबै कि कुछो फर्क नहीं पड़ल, लेकिन झटका तऽ लागल बौआ के। हमरा तऽ जे काम करक छलै से तऽ कऽ देलियै न। जाइ छी भनसा करे ने, बुढ़बा जाइ छी तऽ बजती हमरा को। ओते दिनसँ धन पानि नहि नीक लागै छै। जएह बुझलियै बेटा हमर ठीक भऽ गेल, खूब भरि मनके आब खाइ छै, नहि तऽ कमजोरी भऽ गेल छल देहमे। हँ तऽ आब ताकत छह ने, आ बियाह करबा? रे बियाह हम कैला करू कि बेटाके बियाह करबै? हँ, आब बेटा ठीक भऽ गेलै तऽ दुनिया जहानके बिसरि जा। हँ, हम दुनिया बिसरै जहानके छियै रौ। टेंशन है नहि रहै, नहि रहै, ओहिसँ मतलब नहि छौ आब। रे सब बात हमरा रहै याद। हँ, हमरे भुला जाकऽ समझौल कऽ बुझौल कऽ तऽ ठीक भेल ने बेटा, आ बात करौल कऽ तऽ मन चैन भेल ने। तऽ हम कहै छी ने नहि गेलै बोला। तऽ वएह बात कहै छियह, जब सब चीज ठीक भइए गेलै तऽ आब की विचार? आब की विचार, आब ठीक भऽ गेलै। बौआके कहै छियै एतै विवाह शादी करबै, केना अगाड़ी वंश बढ़तै तकर अथी जोगाड़ लगबऽ पड़तै ने। एना कर, डोरा डोरि बाँटि कऽ राख। रौ डोरा डोरि कैला बाँटू? हँ, आधामे नहि तऽ भाड़ामे होबे करतै ने। घरे पलाबि लिहा पुतोह। ए, भाड़ा पर नहि कहब तो बेस रह दै छौ अपन नहि बात। तू दोसर बेर आब बेटा ठीक भेल तऽ दोसरा विवाह करै लए आब सोचै छा पोता पोती लए सोचै छा डरा डोरि बटै छा आ मर्दे केना एते नहि दिन- सोचू हमरा हाथ पोता पोती के पढ़ाई लिखाई नहि छूटैया। तऽ आब पढ़ाइयो लिखाइ छूटै छ मर्दे, एकरे कहै कि ने? आँय? कथी कहै? नहि, एते दिनसँ हम कहै छियै हमरा बेटीके विवाह वाला बात। रे कहू, हम एते दिनसँ चिन्तामे छलियै, आब चिन्तासँ मुक्त भेलियै तऽ नहि कोनो बात। आइ चल ने, सब आदमीके सामनेमे बात भऽ जेतै, ठीक रहतै। तोँ चल, हमहूँ रहब अङ्गनामे, बौओ रहतै, हम अपन साइडोसँ डायरेक्ट तोरा हम बात करा दै छियौ। बात करा देबह सबके सामनेमे। किया नहि गेलियै? दुनू जीजा सालीके पेट एकै छ कि केना दुनू मिल कऽ बेकूफ बनबऽ पर लागल छ? तो नहि होइवला तऽ सेहो कहि दह। रे बौआ, नहि होबऽ वाला बात आ होबऽ वाला बात तो इएह जे बुझबही ने, हम तोरा लग कहियो दो हिचै छियौ, पूरा प्रयास हम केने छी। आँय? नहि नहि, लड़की ताकि कऽ अबैत जे रह, आ लड़की आ लड़का दुनू देख कऽ जे अबैत रह, तऽ कथी प्लान बनलै दुनू भाइमे से? कोनो विधि मोह पड़तै तऽ मोहके तऽ इएह बात। ओकरा अकेले चित्त नहि मोहा भरके। है, अकेले हमरा बुते नहि मोहा है, तऽ तोरो तऽ चलऽ पड़तै ने। कोन हिसाबसँ बर्ता करबही से बर्ता मिलै, ताहि दुआरे चल आइ। ओहि दिन गेलियै तऽ कहऽ बलू मने खराब भए गेल। जाइ छियै तऽ अनेक रंगके तऽ बहाने बना लै छह। रे, कहाँ हम बहाना बनबै छी? आँय? तोरा दिया नहि कहलियै, तोहर साहेब नहि ओहि दिना बहाना बना लेलका गेलियै तऽ। साँचोके रहै मन खराब। ए, दुख पतियाइ छ? हँ, दुख पतियाइ वाला बात नहि है। दुख है तऽ दुख नहि कहियो तऽ कथी कहियो, भूत है? भूतो रहतै तऽ तोरा पर लागी कोन भारी बात है? तू तऽ अपनो झाड़ियो देबह ने, तब तऽ सेहो बात छ ने। ए, झाड़ियो ओ देबै। जेबा कि नहि जेबा? हम तखनी से एते बात तोरा जे कहै छियै तऽ एको बेर कहै छ कि चल अभी के अभी? रे, तऽ तोरा हम नहि कहलियौ चलै ला? चल ने, चल। चल। चल ने। चल ने। रे, चल ने। ओ तो चल तऽ डेग नहि उठै छ आ सीधे चल चल, कथी चल चल चल? आँय? रे, तोरा नहि कहै छौ, तोँ गाड़ी बढ़ ने तब ने हम बढ़ब। हँ हौ, घर तोहर छ आ मर्दे अगाड़ी अगाड़ी जाउ हम, बुझल? नहि नहि, तऽ हमे अगाड़ी चलू। ये ठीक है, तोरा जएह मन चाहे सएह हम करै छी, चल। तोहर अहाँके डगरीमे दरद हेरले आ दरद हरल भऽ गेल तऽ टांग नहि लगै। दिमाग खराब कऽ कऽ धऽ दैत रहै। मारि गेल। चल आब घरे चलि अयले, हम अपन कपड़ा निकालि लेबो आ बैग लऽ लिया, चलि जइहे। अब देबो ने एक थप्पड़ अखनी। चल चुपचाप घरे, दिमाग खराब नहि करब। आदम कपड़ा निकालि ले, चलि जाइ छी हम। नहि जायके मन तऽ नहि जो, हमरा नहि। तोरा कथी कहबो? तू तू तऽ दाइ छै, तोरा कहले कहबो हम कोनो चीज? जो, अकेले पिटायल छी मम्मी? पहिले पिटायल, एकरा पर पिटायल छी, एकरा पर। चारो दिन नहि रह देलक हमरा आ लेना देना नहि लैया। ये मम्मी, अच्छा चलो एली ने तऽ ठीके भेलै, ओना हमरो अकेले नहि निमन लगै छलैया। से बात तऽ हेबे केलै, आ बड़ बीमार छलै, 4 दिन रहिए जैतियै बेसी करि कऽ तऽ कथी होइतियै? से ओ दादी नहि रह, दाइ हमर नहि रह देलक। तऽ केना हब नाना? ठीके है, अखनी मन ठीक है तब तऽ एलैया भागि कऽ। ये मम्मी, एकरा थोड़े ओहि लए मन लागत, ओकरा तऽ सुरता छलै अब तऽ। हे, तो वो कथी जाने से बाजऽ लागल। जा ने, पानी दऽ ने, पीबै, बादमे बुनिहा दुनिया जा। बैठू ने तऽ हम पानि लऽ कऽ अबै छी। कथी घुसै छल? जो न, ले ग न, खो ग न। तोरा लेखा नहि छै खखुआइ। गे गे, कतऽ अभी छी? नहि, कनिए देर में चलि अबै। ए, इहे छूटै छला, घुमल नहि होइ छल ओहिठिना। ओहिठिना तऽ 10 गोरे चिन्हार हो, तै खाते निकलल ए। ए, लाबा न पानी तू, हो पियास लागल है। रौदो कते है से गर्मी लगे। मुन्ना यौ, मुन्ना, कतऽ छियै? निकलू ने बाहर यौ। ए, तऽ चलि एलियै? हाँ, अभी अयलियै कनिका देर में। ए, अभी एते छियै? हाँ। तें नाना ठीक है? हाँ, नाना तऽ ठीक भऽ गेलै। ए, भने चलि एलियै। आ ओना अहाँ गेल छलियै अहाँ घरे हम खोजे ला। खोजे ला गेल छलियै? हाँ यौ। तऽ हम अभी अयलियै, हम अहाँके कहाँ देखलियै? तखनी हम जस्ट तऽ आबिते छै अहाँ घरे से। ए, तऽ अहाँ हो चलि आयला तब हम होबी आयल। चलू ने, घूम के अबै छी। हाँ, चलू ने, आबै छी। ए, कतऽ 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 निकलि गेलै? नहीं कतौ जाइ छी घूमऽ। कतौ घूमे नहीं जाबे। चल, चल घर में चल, आराम कर, रौद है मार पड़ गेल। आंटी चट्टे चलि अबै घुमि के। हे, आंटी आंटी केना हवा लड़की भके चलबै छै छोरा के संग करे ला। आय अपन घर में रहबा त नहीं होता, चान छोरी सबके संग करिया घूमे ले जिया। आंटी लड़की तऽ कथी भऽ गेलै, लड़का दोस्त नहि होइ है, ओ साथी है हमर। कादन साथी है, साथी कहिया के साथी? आय चिन्है छ हमर बेटा के पहिले से? जो न दोसर छोरी सबसे भेंट घाट करिया घूमे ले जिया, हमर बेटा के कैले सब कर जा तो नहीं बेजे। यौ मुन्ना नहि जेबै? हाय हम कह देलिए ना नहीं जेते तो नहीं जेते, चल चुपचाप। गेले गेले, चल चुपचाप आराम कर, आराम कर चुपचाप घर में। तो छोरी संग छिछियाइल जात रौद में छिछियाइल, छोरी के तो कोनो काम नहीं है, अंगने अंगने भेल घूरे कान गेली केहन है बताए, कहबो नहीं करे डटबो नहीं करे है। भैया मर देबो के अंगना में नहीं देखै छियै, कतऽ चलि गेल है कन्या? ये ना बता तोरा से पूछै छियै। हाँ। आई है कथी? ससुर कतऽ गेलै या? ये मम्मी उ ना बाबू खा ले आ चलि जाय हब, कहाँ रहे कखन तो अंगना में से। ए ओकर जी नहीं टिकै है अंगना में। अहाँ तहिया से गेलियै तहिया से ओनाहिते करै हब। तहिया से कथी, सब दिन से ओनाहिते करै है, हमरा गेला से उ घूमऽ लगली से बात नहीं। ये ना सुन कथी कहै छियै, मोबाइल लाबऽ कनी थोड़ा सा बतिया लै छियै, ओ तऽ निमन से बतियालो नहीं भेलैया। होते रुकू हम लऽ कऽ आबै छी। हमर बेटो सोचैत है कि हमर माता निमन से बातचीत नहीं करे है, अब ओना चलि गेलियै तऽ कथी बतियाउ? हम कनी बतियाबै छियै बुझलह, ताले जे काम काज छ ने कर ले। हमर बैग में साड़ी है ओहने है नहीं धोअल है, धोइ धऽ कनी। होते हम धो दै छियै। हम बतिया ले बेटा नहीं साई हूँ, साई से बेसी दिन भऽ गेल बतियेला। हम तऽ जाइ है ड्यूटी में न है। हेलो। हाँ my बोल ना, कथी भेल? नहीं भेलै कुछो, लेकिन बेटा घरे चलि एलियो यऽ बुझलियै, तऽ कहलियै बेटा से कते दिन से निमन से नहीं बतियाल छियै तऽ बतिया लै छी। ए तऽ चलि एले, ओना भन्ने चलि एले ह, आ जहिया से गेल तहिया से हम एके दिन बात कैलो ग। नाना के केना हाल समाचार, ठीक हौ ने? हाँ रे बेटा नाना ठीक हो, कहल के दवाई तवाई खाइ ल ने तऽ एक महीना में कहूँ फेरो जेतै डॉक्टर ल, पहले से बड नीक है। ए पहिने से ठीक हो नाना? हाँ रे बेटा। हम तऽ कहै छी ठीके रहू क। माय हम कनी काम में बिजी छी, फुर्सत होतू तऽ हम फोन करबो। अच्छा हेते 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 जो ले, फुर्सत होतो कि नहीं तब बात करी। हा ले रख। देखी एते दिन से नहीं बतियाना छली बेटा से, कहलियै आइ निमन से बतिया लै छियै, हमर बेटे काम में है व्यस्त। अच्छा फुर्सत होतै ने तऽ बतियेतै। देखी ना हम अहाँ घरे गेल छलियै अहाँके खोजे ला। हमरा खोजे ला गेल छलियै? हाँ यौ वहीं के खोजे ला गेल छलियै, हम सोचलियै कि अहाँ आयल होबै। हम नहि आयल छलियै तऽ अहाँ घुरि के चलि एलियै, कनी देर आरो बैठती तऽ हम भेटे जैती अहाँके। नहीं तऽ रुकलियै कनी देर कि अहाँ भाभी जोरे बातचीत करऽ लगलियै। हमर भाभी जोरे बातचीत करऽ लगलियै? आइ यौ कथी बातचीत करऽ लगलियै? हम कथी बात करबै ओकरा जोरे, ओना हमरा बहुते रंग के बात सब कहलक। बहुते रंग के बात? आ ओना कथी सब कहै छलै से हमरो कनी कहू ना। हमरा कहै छलै से अहाँ पाखी से सचे ने प्यार करै छियै? तऽ अहाँ कथी कहलियै? तऽ हम कहि देलियै हाँ प्यार करै छियै। ए अहाँ कहि देलियै? केना नहि कही से हम ओकरासँ प्यार करै छियै, आ नहि जे कहबै तऽ ओकरा केना जलन होतै? अहीं तऽ कहने छियै हमरा एक्टिंग करै ला। ए तऽ एक्टिंग कैलियै अहाँ, बढ़िया कैलियै ओकरा जला के, हमरा सुनि के खुशी लागल रह। ए तऽ पाखी एकटा बात पूछू अहाँसँ? हाँ पूछू ना। ओना अहाँ कय गो लड़कासँ प्यार करै छलियै? आइयौ ई बात हमरा से अहाँ कैला पूछै छियै? भौजी कुछो कहलक? हाँ उहे कहै छलै से एहिसँ पहिले अहाँ 2-3 टा लड़कासँ प्यार करै छलियै। ए तऽ भाभी कहलक? यौ अपना सबके ओते मिलान देखी ने ताहि दुआरे ओ कहलक। ए ताहिके मतलब प्यार नहि करै छलियै अहाँ कोनो लड़कासँ? नहि कोनो लड़का से हम प्यार त्यार नहीं करैत रहियै। हाँ क्लास में पढ़ैत रहियै तऽ क्लास फ्रेंड रहै एगो, ओना कोनो बात नहीं रहे हमरा दुनू के बीच में, जस्ट फ्रेंड रहियै। यौ अहाँ ओते कैला सीरियस होइ छियै? आ ओना अहाँ भाभी बात के हम ओते माइंड नहि करै छियै। हाँ ओकरा बात के माइंडो नहीं करब, उ तऽ जान के चाही कि झगड़ा लागे अपना दुनू के बीच में। हम कैला ओकरा बात के माइंड करब? ओना तऽ अहाँ कहने छी कि ओ कपटी दिमाग के है। ओकरा बात पर कहियो विश्वासो नहि करब। अच्छा लू ना मुन्ना, हम जाइ छी, जाउ। ए, तऽ जाइ छियै? हाँ। चलू ने तऽ दोसरी काल भेटबी ने? हाँ, आइ भेटे लागी। हमरा एगो बात कहि दै छियै, घरे उरे नहि आयब। देखलियै नहि, गेल छलियै तऽ केना माय पिताइ छलै। हाँ लू न, तऽ आब नहि जायब। हाँ, नहि आयब घरे उरे। ठीक है, नहि जायब। ओना भेटऽ के रहतै तऽ बहरे भेट लेब नहि? होतै। होती तऽ लू, हम जाइ छी। होतै तऽ जाउ। ठीक है, जाइ छी। ओना जे ओकरासँ लभर वाला बात पुछलियै तऽ ओ डरा गेलियै। ओना हमरा सब कोनो बात छुपाबि रहली की? चलो ने जल्दी, देख के ले ने उठै छै, मारबो करै छै। यौ, हमरा केना मारत? तोरे जे ओहि बेर उठा उठा पटकने रहो तोहर प्राण, तकर पर तो हमरा पसाटऽ चाहै छै ने। उठा पटकने नहि रहै, ओ होली खेलने रहै दूर। होली नहि रहो खेलने, सब बात बुझै छै, मुँह कान तऽ कुप्पा कुप्पा तुप्पा नहि करने रहै, रंग लागल रहै। सुझाइ तऽ छ नहिये, देखाइ तऽ ठीक से नहिये, तऽ केना बुझबह तू? ए, कुप्पा करनाइ केकरा कहै से हम नहि बुझै छियै, तोरा बुझै छियै। बोलबह जल्दी, बोलबह। सारी सारी। कते सुतै छी अपने? आँय, जेना बुझाइ 10 जुआन रहै तेहने नींद अबैया बुढ़ारियो मे। बूढ़ लोक कहूँ ओते सुतल गा? दबाइ आँय, खाइ छी, दबाइ। ए। नींद नहि जाइया। दवाई के नशा लागि जाइया। बैठ बौआ, बात करे ले आले किछु तोरा सँ। बैठू। हमरा से बात करबै? हाँ। हमरा से? हाँ। हाँ, कहू कहू जीजा के पड़ोसिया, बैठ बैठ। जीजा के पड़ोसिया कहै छै, जीजा कहबै तैयो होतै। नहि नहि, हम नहि कहबै जीजा, जीजा के पड़ोसिया कहबै। ए, देखै छ? कथी का? गप करतै एना मे, बात सुनतै कोना? आ कथी कह, पहिने बात तऽ सुनि लह। हम भेलियै जीजा, हमर भाय भेलै तऽ कथी भेलै ई तोहर? भऽ गेलै पड़ोसिया, कह, कह। पड़ोसिया भऽ गेलै तोरो बात। अच्छा रहै ठीक है, ने। हम पड़ोसिए रहबै, लेकिन आब जे होतै रिश्ता तऽ समधिनी होतै हमर ने, हम ओकर समधि होबै ने? केहन के रिश्ता, केहन के रिश्ता, आँय? है, हम नहि कहने रहियै तोरा, इएह बात करे ले आयल है बौआ, अपना मुन्ना दिया, ओ अपना बचिया दिया। देख जीजा, जे कहला से कहला, बुझला कि नहि? आब कुछो नहि सुनब। जकर एहन उथरी बेटी रहतै तकर घरमे हम रिश्ता करू? अखनी बियाह शादी नहि भेल है तऽ दौड़ दौड़ के हमर अंगना चलि अबै, दौड़ दौड़ के अंगना चलि अबै। कनियो लाज नहि, कनियो लाज नहि। मुन्ना के कहै छलै जाइ लए घुमै लए, बड़ नीक बुझाइ है उ लड़की, हम नहि कहबै। धिया पुता है ओनाहिते सब दिन से नानी तू से हमरा अंगना घर खेलने है तऽ आबै तऽ की भऽ गेलै? नहि नहि। एकटा बात, एकटा बात कहू तऽ। कथी कथी? अहाँ अपन नैहरामे जे रहियै, बियाह दान जहिया नहि भेल रहए, नहि भेल रहै। कुमार रहियै, हाँ। तहिया संगी साथीमे खेलऽ कूदऽ जइयै कि नहि? हाँ, कि जइयै की। ओहिमे तऽ जइयै की? छौड़ो सब रहै छल होइत। हाँ, छौड़ो रहै छलै, लेकिन जकरा संग बियाह लगे वाला रहै, बातचीत चले वाला रहै ने, तकर घर अंगना घर कूद कूद नहि जियै। हँ, तऽ तेहने अखनी ओकरा सबके बियाह होतै से बात मालूम नहि है, ओ हमही सब सोचने छियै, बुझलियै? तऽ ताहि दुआरे साथी समझि कऽ अबै जे जेहने अपना बात बुझै छी कि रहै कुमारमे तऽ खेलै कूदै, तेहने धियो पुतो धिया बुझऽ पड़तै ने। अहाँके देखियौ धिया जीजा। पुता खराब भऽ गेलै, अपना बड़ बढ़िआँ छलियै ओहिठाम। देखियौ जीजा के पड़ोसिया, हमरा पर इल्जाम नहि लगाओ। देखो। लेकिन अहाँके अहाँके बेटी जेहन उथरी है, ओ सत्यानाश जने हब, बुझलियै कि नहि? ओकर मन मे हब, ओकर मन मे हब, कखनी मुना जब बियाह भऽ ओ जाय। धिया पुता है, कोनो एहन बात से व्यवस्था नहि मनमे मनमे रहितै, से मनमे रहितै तऽ ओकर भुजाइ भाँटतै तऽ भरा जेतै ओ। केना नहि एहन मानसिकता? आब बुझलक कि सच्चाइ असलियत की है, तब हमहूँ सब कहलियै, दवा बनौली तऽ तैयार भेलै ओ। आब हमसब ओकरा समझा बुझा कऽ कहबै तऽ ओ तैयार होतै। अखनी तक नहि तैयार भेल। कहबो करै छी, पुछबो करै छी तऽ कहै नहि करबै। देखियौ इएह जीजा बात के है ने। पड़ोसिया, देखियौ जीजा के पड़ोसिया, अहाँके बेटी तैयारो भऽ जायत, हम तैयार नहि होब। कैले? हम कैले? नहि बात कथी नहि कहू ने। की बात है, बाजो ने खोलि कऽ खराबी कह। अहाँके कथी कथी नजर अबैया से कहू ने, तब ने हमहूँ कहब अहाँके। बहुते चीज के अहाँके बेटी तैयो मे खराबी तैयो है, बहुते तैयो चीज के। तैयो केहन? जेना हँ। लड़की में कनि संस्कार होइ है, व्यवहार होइ है। अहाँके बेटी में कोनो संस्कार नहि हेब आ व्यवहार के तऽ बाते नहि, साफे नहि हेब। केना कऽ बुझली अहाँ जे संस्कार व्यवहार नहि है? देख जीजा, देख, ओते बात के नहि नमराब। हम जे बुझै छी से बुझै छी। हम कुछो सुनै लए तैयार नहि छी। हम नहि करबै एकरा बेटी जरा बियाह तऽ नहि करबै। अहाँके बेटा मानि जेतै तैयो नहि करबै? किए? अहाँके बेटा मानि जेतै तैयो ने? हमर बेटा अपने मना मानि जेतै, अपने मना जाने हम नहि मानबै। हम जे जे कहबै से से हमर नहि। अहाँ अहाँ जिंदगी भरि रहबै बेटा जरे कि बेटा के रह के कि ओकरा जरे बियाह कऽ के जिंदगी भरि? आँय? हाँ, नहीं नहीं, हमर बेटे के ओकरा चलो रहे के, हमर बेटे के रहे के है, लेकिन हमर बेटा केहन लड़की जरा जीवन काटतै बढ़िया रहतै तकरा जरा करायब नहीं। आइ नहीं तऽ मोरलो में हमरा गालि पढ़त, मोरलो में। है कनी बात बुझऽ के कोशिश कर न। अभी धिया पुता ओनाहिते उदन जिका करे शादी विवाह भऽ जेतै, घर के रीति रीति बुझि लेतै तब ने बढ़िया जिका रहतै। इएह बात है, बियाह भऽ जाइ तऽ केहनो कहै है, केहनो बदमाश बरद रहे ओकरा नाथ गर्दानी जखन ते पड़ि जाइ है आ खुटेस दे है तखन ते स्थिर भऽ जाइ। तऽ तेहने अखनी ओकरा सबके कच्चा उमेर है। अहाँ बात नहि बुझि रहल छी। हमरो कनी पर तोरा बात विश्वास समझके नहि प्रयास हौ? करू। अहाँके जेल दान दहेज जे चाही हम सब देबै। अहाँ ओहि बात के लागे टेंशन नहि करू। देख जीजा, तू कहै छ तऽ हम कनी देर के लेल मानियो लै छियै, बुझलह कि नहि? लेकिन अहाँके बेटी में जीजा के बरसिया, अहाँके बेटी में हम कनियो व्यवहार संस्कार ओकरा नहि खाना देखब। देख भैया, खाना बनबल एबे करे है, घर के सब काज राज अपना जनतव्य अपना लेल 9-10 क्लास तक पढ़ले है। आँय? तऽ कथी के कमी अहाँ देखै छियै? अखनी भौजाइ घर में तऽ घूमऽ फिरऽ चलि गेल। आँय, जब अपन घर रहतै अपना पर पड़तै तऽ ओ सब काम करतै ने। से बात है, से बात है। ठीक है, ठीक है, तऽ हमहूँ अहाँके बेटी में कनी मनी नीक व्यवहार देखब तऽ हम तैयार होब। आ हमर बेटाके पसन्द और पड़तै तऽ तब ने दिन हमर से बेटा तो नीक करतै। व्यवहार नहि अपने देखै मने छ, तोड़ि खरापे व्यवहार देखै छ। आँय? अच्छा ठीके है, तऽ अहाँ व्यवहार देखबै तैयो कते दिन देखबै सुनबै तकर हाँ, बाद? दऽ दह समय, दऽ दह। अभी कोनो बात भेलै? आँय, कोनो बात भेलै? आब देखियौ, बैसाख से जेठ होते फेर क्या बात है? अखाड़ में लोग वर्षा बुनी में विवाह शादी करता है। ठीक है, लगन ठीक है। बीत जेतै तब अहूँके होतै। बेटा के बियाह करऽ के है ताहि दुआरे कहै छी। ठीक है, 10 दिन हमरा बाप के तजवीज कर दिया, तकर बाद, तकर बाद हम कहब। अहाँ मानि जेबै तऽ अहाँके बेटा नहियो मानल रहतै तऽ ओकरा हमसब कहबै तऽ ओ सब बात बुझि जेतै। ओ होतै, हमरा जेना बुझाइया। होतै। लेकिन अहीं छी बेन भूसाली जी, एते प्रेम भाव से कहै छी अच्छा। तैयो आन बिरान जी का करै छी। आँय? तोहर पड़ोसिया केना बजै छ? केना बाजे? नहीं, हम यहाँ बियाह करब, हम यहाँ बियाह करब। कैला? हाँ? कैला हम कैला बियाह करू? की भऽ जेतै तऽ? साँय हमर कहिया मरल तहिया से हम केबे ने केलियै, आब हम खातिर बियाह करै छी। रे रे रे, जे छोट के एको रति विचार नहि है, हमरा सामने में एहन बात बाजबी तो? तऽ साली तऽ तोरा सामने में मजाक कर लेली तऽ बड़ भारी बात भऽ गेलै। आँय, सचो के बियाह कऽ के कहै छी लऽ जेबै? हमरा से मजाक नहि कर, हमरा से मजाक नहि कर जीजा। रे बूढ़ पुरान रकम मजाक करके या? हाँ तऽ मानल छियै तब नहि मजाक करब। अभी मान, अभी कुछ अच्छा खर्च बीजे कऽ के मानबै ने? ठीके है, हमर बेटीके अहाँ व्यवहार देख लेबै ने तऽ अहाँ अपने कहबै से हाँ बियाह करा दियौ। कोनो व्यवहारो में कनि परिवर्तन, परिवर्तन कऽ लेतै, कऽ लेतै परिवर्तन। लिअ, हम अखन चलै छी। ओना तऽ अहाँ चाहियो नहिए पियाब। अच्छा चल, हम मने में आ चलै छियै। कैला जेबा तू? तोरा साली के हम लऽ जाइ छलियै बियाह कऽ के। आब रह ने साली के ए, रे। बोलि कऽ हम हे हमरा दने नहि जा मर दे। रे रे, जो जो जो, हम नहि जेबै, आराम करै छियै हम। भागि जेतै कहूँ साली, रह। भागो जा, हम भागै छी कहाँ दू। दू ओनाहिते बाजैत रहै। ओ जे गेल रहै ससुराल, एकर साली जे तट मारि मारलकै ताहि दुआरे दोसर के अथी अपन टेटर तऽ देखबे नहि करै छाड़ा। हम बुझै छी, हम बुझै छी जीजा, तू ओकरे बेटी से बियाह करा के हमर बेटा के छोड़बह। है। तोर सब षड्यंत्र जनै छियै हम। संस्कारी है लड़की, ताहि दुआरे हमहूँ चाहै छी कि भऽ जायत हमर बेटाके विवाह। ठीक है, ठीक है, संस्कारी है कि कथी हम देखबै, हम देखबै से। इएह गौर करह न बात के, ताहिके बाद अपना सब कुछ सोचबै। अभी तऽ हम कहि देलियै। आँय? जा जा, नहि कहलियै। हाँ। जा, कनि दूध लेबह? नहि, ताहि खातिर तोहर पड़ोसिया के चाय दिए नहि पुछलियै, घटि गेल है दूध। ए, चाय कथी पीते? अतने दूर में ओ भोर के अकरे हम पी लैत रहै छियै। तोर छिछा खराब छ। दोसर के घर में चाय पी अबै छ हमर छिछा ओहन थोड़ी हवा दूरा दऽ शिक्षा हमर खराब रहत। वही घर में आराम कर भगर। कतऽ अहाँ कतऽ आँय अंगना में जे एको बेर नहि रहै छियै कैला अंगना में कथी करिए हम आँय? नहीं नहीं वो अकेले रहे है अंगना में कथी करे है नहीं करे है से ध्यान रखे नहीं कहना छलिए। तो ध्यान कथी रखिए देखैत रहै छी भुला के बतियाइत फोन पर वीडियो कॉल तऽ हम अंगना में रहि कऽ सुनिए ओकरा दुनू के बात सुनिए। नहीं नहीं अंगना में नहीं सुनबै तऽ दरवाजा पर बैठल रहबै कि नहीं? तऽ एहि सबमे गेल छली कनि सोपारी लाल भैया घरे गेल छली बातचीत करऽ के लागी तऽ कतऽ छलियै? हाँ हाँ कहियो न घूमै से तऽ छुट्टिए न होई। हमरा घूमऽ से छुट्टी नहि होइए लेकिन अहाँ कतऽ घूमऽ जाइ छी आब एते एलियै तऽ? ये घूमऽ नहि जाइ छी अहीं के बेटी के ताकऽ जाइ छी छिछियाइ हवा खाइत खाना कनि। आ कहलियै केना है बाप? ठीके है ओना रहे के मन छल 2-3 दिन और अहाँके बेटी के चलते चलि एलियै। छोरी पूरे उगता देलकै बोलू हम जाइ छियो हम जाइ छियो तू रहबे तऽ रह तऽ ओकरा अकेले केना पठा दैतियै? तो ओकरा कथी के जिद लागि गेलै आबै लए? नहि देखै छियै कथी के जिद लागि गेलै आबिते चलि गेलै घूमै लए डोलबी। ए तऽ अबिते घूमहू चलि गेलै ने? हाँ उहे तक जाइ छी घूमऽ कतऽ गेल होतै से आब से हमरा नहि थाह कतऽ घूमऽ गेल है नहि घूमऽ गेल है एलैया खेबो नहि केलकै कुछो उहे खातिर तक जाइ छी। जाउ कथी खायत? ओ सब 12 साल के सारू के बेटा जरे भेट गेल छल अबिते आयल तऽ गेल ओकरा अंगना में अखन गेल छलै बात करै लए तऽ वएह बात ओकर सुपारी लाल के साली कहै छलै कोन जरूरी उछरि के अंगना में जाके भेटऽ के लागी ओकरा? ए एलैया तऽ ओकरा जरे भेटै लए चलि गेलैया। हाँ ओहि दुआरे बुझाबो तऽ ओकरा जी मन नहि लागल बात बुझलियै? तऽ छोड़ू ने तऽ कैलू ओते अहाँ बजऽ लगै छियै नहि ओकरा मन लगै है ओकरा बिना कहूँ अखन बातचीत मिल बियाह शादी भऽ जेतै ने हम अबै छी कनि तखन अहाँ जाउ कहिया से तऽ बातचीत मिलबै छी लेकिन बातचीत की है नहीं है कोनो थाह नहीं लगे। जे बातचीत रहतै ने ओ अपने अगाड़ी चलि एतै बुझलियै कि नहि? कनि दिन और सबर करू। हाँ हम तऽ सबर केनही छी जेना जेना कहै छी तेना तेना तऽ करबे करै छी।